जय मिथिला। हम नंदलाल झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अपन पेज अपन यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब केहन छी अपन राय कमेंटमे जरूर देब। देखू मिथिलावासी, अहाँ सब गोटाके लेल हम बेहतरसँ बेहतर वीडियो बनाबऽके पूरा प्रयासमे रहै छी। अजुका टॉपिक ई छै जे वीडियो पर जे छै से बहुत सारा कमेंट आयल छलै हमरा जे भैया अहाँ जे छै ने से यूट्यूब चैनलके पासवर्ड बताउ, यूट्यूब चैनलके पासवर्ड केना लगायल जाइ छै। तऽ भाइ साहेब देखियौ, अहाँ सब जे गोटा कमेंट केने छी हुनका लेल हम ई वीडियो बना रहल छी पर्सनली, आ हुनको लए बना रहल छी जे गोटा ई गलत अफवाह फैला रहल छी जे यूट्यूब चैनलके भी पासवर्ड होइ छै। देखियौ, जे गोटा कमेंट केने छी ओ गोटा ई वीडियोके पूरा गौरसँ देखब, बाँकी लोक अपन छोड़ि कऽ जा सकै छी, कोनो टेंशन नहि छै। अहाँ सबके लेल ई पर्सनली वीडियो हम बना रहल छी। देखियौ, यूट्यूब चैनलके जे छै से पासवर्ड नहि होइ छै। यूट्यूब चैनलके कोनो तरहक पासवर्ड नहि होइ छै। ई बात हम आइ क्लियर कऽ दै छी, ई बात बुझि लियौ। ओ जते अहाँ वीडियो देख रहल छियै सब वीडियो फेक छै। टोटल के टोटल वीडियो जे छै से फेक वीडियो छै, बुझि गेलियै ने। ओहि वीडियो सब पर ध्यान नहि दियौ। यूट्यूब चैनलके कोनो पासवर्ड नहि होइ छै, क्लियर बुझि लिअ आइ। तकर बाद पासवर्ड होइ की चीजके छै, तऽ पासवर्ड होइ छै जीमेलके। जीमेल I D जे अहाँ बनबै छियै, या तऽ दोकान पर सँ बनाउ या तऽ खुदसँ बनाउ, लेकिन बनबैत तऽ हेबै ने। मोबाइल रखने छियै तऽ एकटा जीमेल I D बनबै छियै, ओहीसँ यूट्यूब चैनल स्टार्ट होइ छै। तऽ वएह जीमेल I D के जे छै से पासवर्ड होइ छै। यूट्यूब चैनलके कोनो पासवर्ड नहि होइ छै। लेकिन बहुत यूट्यूबर जे छै से अफवाह फैला रहल छै जे जीमेलके भी मतलब यूट्यूब चैनलके भी पासवर्ड होइ छै। तऽ हुनका एतबे कहबनि, यदि होइ छै तऽ अहाँ प्रूफ करू आ हमरो देखाउ, हमरो सिखाउ, किया तऽ हम तऽ आइ तक मतलब यूट्यूब चैनलके पासवर्ड कतहु नहि देखलियै। यदि अहाँके पता अइ यूट्यूब चैनलके पासवर्डो होइ छै तऽ पासवर्डके कनि हमरा सिखा दिअ जे केना लगायल जेतै। बस एहि वीडियोमे इएह क्लियर करऽ लए आयल छलहुँ, कियाकि अहाँ सब गोटाके कमेंट बहुत ज्यादा रहैए वीडियो सब पर। सब वीडियो पर नहि रहैए, लेकिन एकटा वीडियो पर रहए दूटा कमेंट जेकि यूट्यूब चैनलके पासवर्ड केना लगेबै मतलब। ताहि दुआरे हम कहलहुँ जे एहिपर रिस्पॉन्स देबाक चाही, कियाकि गलत चीज छै, अफवाह छै एक तरहसँ। आ अफवाहके चक्करमे नहि पड़ू। यूट्यूब चैनलके कोनो पासवर्ड नहि होइ छै। यदि अहाँ चाहै छी जे टू स्टेप वेरिफिकेशन लगबै लए, तऽ ओ अहाँके हम अलग वीडियोमे बता देब। ओहिपर बड़का वीडियो बना कऽ अहाँके देखा देब जे केना टू स्टेप वेरिफिकेशन लगायल जाइ छै यूट्यूब चैनलपर। आ ओहिके बाद टू स्टेप वेरिफिकेशनके बाद एकटा आओर चीज होइ छै, रिकवरी जीमेल सेहो ऐड कयल जाइ छै, जाहिपर यदि अहाँके यूट्यूब चैनल डिलीट भऽ जाइए तऽ ओकरा ओहिपर अहाँ जे छै से रिकवर कऽ सकै छी। बहुत नीक छै ई सब चीज प्रोसेस। लेकिन ई जे गलत अफवाह फैला रहल अइ, केओ भी फैलबै, बहुत सारा यूट्यूबर फैला रहल छथि, हुनका एतबे कहबनि जे भाइ साहब, अहाँके यदि कॉन्टेंट नहि भेट रहल अइ तऽ प्लीज डिस्टर्ब नहि करियौ पब्लिकके आ गलत अफवाह नहि फैलबियौ कतहु। यूट्यूब चैनलके कोनो पासवर्ड नहि होइ छै। यूट्यूब चैनलके पासवर्ड यदि होइतै तऽ सब केओ पासवर्ड लगा कऽ रखितै। तखन बड़का बड़का हैकर जे छै से आसानीसँ हैक कऽ लै छै यूट्यूब चैनलके, तऽ हैक नहि होइतै। लेकिन ई जे छै से अफवाह नहि फैलाउ। बस एहि वीडियोमे एतबे। भेटै छी नवका वीडियोमे नवका जानकारी लऽ कऽ, तब तकके लेल दिअ हमरा इजाजत। हम नन्दलाल झा। आ एकटा रिक्वेस्ट अहाँ सब गोटासँ कऽ रहल छी जे जरूर अहाँ सब पूरा कऽ देब। हमरा वीडियोके एगो लाइक कऽ दिअ, आ चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देबै। आ फेसबुक पेजसँ देखै छी यदि अहाँ वीडियोके, तऽ फेसबुक पेजके फॉलो जरूरसँ कऽ लेब आ वीडियोके लाइक कऽ देबै। चलू, भेटै छी फेरसँ नवका वीडियोमे, तब तकके लिए हमरा इजाजत। जय मिथिला, जय मैथिली।